तो क्या चिंता करे छा, काली मैया सबटा पार लगा देथुन। हौ हौ, जखन काज शुरू भऽ गेलै तऽ मैया रानी के कृपा से सबटा काज संपन्न भऽ जेता, चिंता नहि कर। तहन अहाँ अपना तरफ से की सेवा दऽ रहल छियै काका? अहाँके सौभाग्य देखियौ जे अहाँके स्वयं सेवा करबा के लेल मैया रानी दिल्ली से गाम बजा लेलथि है। हौ, काली मंदिर के स्थापना गाम में नीक से होय से मनसूबा हमरा निर्णय से छल। ठीके ई सौभाग्य छी, लेकिन एखन तोरा जे छै ने से हम किछु नहि देबह, हम अपने आबि जेबह तोरा लग। एखन जे छै ने से हाथ पर किछु अइ नहि, 10 दिन बाद पेंशन आयत, लऽ कऽ चलि जेबह, तू नहि अबिह। गे माय, ई तऽ बिरजुआ छी, आ बिरजुआ के हाथ में चंदा वाला रसीदो छै। ठीक छै तहन चलै छी हम और मंगवा के चंदा। हाँ जा। ठीक छै। हाँ, हाँ, जान बचल, नहीं तो जेहो तेल तरकारी ले बचल रहे सेहो जैते। ये सर एना गिरगिट जकाँ देवाल में कथी चढ़ऽ के कोशिश कऽ रहल छी? हिमालय फतह करऽ के योजना है की? ई शौक तऽ हम अहाँ संगे जे जीवन में एलहुँ तऽ रहबे करे, मुदा अहाँ सनक भोला दानी जे भगवान कपार में साटि देलनि तऽ सब शौक हमर सेहनते भऽ कऽ रहि गेल। आ से शौक अहाँके सेहनते भऽ कऽ रहियो जायत। ए हमहूँ केश कारी कऽ लेने छी आ अहूँ केश कारी कऽ लेने छी, ताहिसँ की नव धव भऽ जायब? आँय, बूढ़ भऽ गेलहुँ से नहि आब बुझै छियै? से सबटा सेहनते किया रहि जेतै? हमहूँ बहुत आस लगा कऽ ई तपस्या केने छी, तऽ जे अहाँसँ नहि भऽ सकल से हमर धिया पुतासँ पूरा होयत। तहन तऽ आर संतोख रहक चाही, मुदा अहाँके ई कोनटा लेवला चाय एक रत्ती नीक नहि लगैया। ई अहाँके व्यक्तित्व के झूस कऽ के राखि दैया। ठीक से अहाँ पर भरोस नहि ने अछि। खाय लेल लाई ने आ किदन पोछै ला मिठाई नाम नहि छन। अहाँ भोला दानी जे छी, कहलक जे तेल नहि छल ताहि ला तऽ पैंच लेने रही, आ मंदिर में दान ले राजा हरिश्चंद्र। ये ई धर्मक काज छै, हैं? सामाजिक काज में हिस्सा बढ़ि चढ़ि कऽ लेबाक चाही, ई समाज कल्याण के बात छै। चुप रहू, बड़का उपदेश दै वाला भेलथि है। जुड़े मियाँ मार ने खोजे मियाँ ताड़ी। ए, हम किछु अहाँके कहै छी तऽ अहाँके खरापे किया लागि जाइया? हैं? भगवान अहींके ई उल्टा दिमाग किया दऽ देलथि से नहि चाही। धनी उल्टा खोपड़ी वाली, जे अहाँके देह पर एकटा कपड़ो अछि, नहीं तऽ कटोरा लऽ कऽ भीख मंगने घुरितहुँ। हाँ, हमरा तऽ दारूबाजी कि रंगीबाजी कि जुआबाजी में पढ़ि कऽ लोक छलहुँ हेँ ने। हैं, धन टिटही जे पहाड़ टेरने छै, ए बढ़ लिया सुधारे वाली। ए हम ने लगाम कसने रहितहुँ तऽ अहाँ तऽ ओहू सब पर पड़ि गेल रहितहुँ। हाँ, हमरा जखन बियाह भेल तऽ हम 2 साल के नेन्ना रही ने, जे हमरा अहाँ कोरा में पैस पालि के जवान केलहुँ। ये मोर बालक हम तरनी के आ कते तप चिकलहुँ भेलहुँ जननी के। हूँ। से तऽ हमही रही 16 बरखक, अहीं रही जूती बड़ जकाँ पाकल परोड़। नहीं नहीं, ए, हम ही नन्ना रही। हैं? हमरा तऽ माय बाप जन्म दऽ के छोड़ि देलक। धन अहाँ जे हमरा पाइस पड़ि कऽ एतेटा धुआ काया देल। हाँ से तऽ ठीक है, ओ सब तऽ अहाँके बौआ नुनू करे कोनो अवगत नहि सिखेलनि। धन हम जे अहाँ मनुख लगै छी, नहि तऽ रहि जैतहुँ ओहिना अपरोजक के अपरोजक। हाँ, धन भगवान हमरा महामहो पंडित महान विदुषी मैत्री आ गार्गी संग के जीवन संगिनी बना कऽ पठेलथि जे हमरा एहन कल्याण अछि। हमर कनफुक्का गुरु। सेहो तऽ हमर बात मानने रहितहुँ कहियो तखन ने। सब दिन तऽ मौगी के घरक नौरीन बुझि कऽ घर में जगह देलहुँ, ओही तरहक सोच रखलहुँ, आ हमरा कहै छी कनफुक्का गुरु। अरे बा, अरे एतेक जल्दी बात केना अहाँ पलटि लेलियै ये? हैं? एखने तऽ अहाँ हमरा सबटा सिखा पढ़ा कऽ सुगा मेना जकाँ मनुख बना कऽ रखलहुँ, आ एखने हम अहाँके नौरी बनेलहुँ। से अपन आत्मा से पूछू, अहाँके जे नहि चिन्हलक से 1 लाख, हम अहाँके गप्चर गप्चर चिन्है छी। आ से हम अहींके नजरिमे बेजाय छी। गाम समाज के लोग कि दिल्ली समाज के लोग हमरा बड्ड सम्मान दैया, बड़ा इज्जत से अपना लग में बैसबैया, मुदा अहीं के नजर में हम सबसे नीच रहि कर रहि गेलहुँ। किया नहीं है, कवि छै ने, सुन रहुआ सुन गुआर, आदर होइ छौ तोहार, पैर धोल जाइ छौ हमार। ओहिमे रो आ बुआरी कतऽ से आबि गेलियै? ए, पिछलो बेर जे गाम आयल रही तऽ बेटी जे हमरा हाथ के 1000 टका देने रहे तीर्थ बर्थ लेल, सेहो अहाँ हमरा से ठकि कऽ आ काली मंदिर में चंदा दऽ देने रहियै। अरे बा, हम तऽ वएह काज केलहुँ जे लए अहाँके बेटी देने रहे। से अपन बापक अर्जलहा में से दितियै ने, हमरे धरा ऊपर क्या नजर रही अहाँके? हैं, तऽ अहाँ ओ अपना बापक अर्जल अनने रही? हैं, हमरो बापक जते अर्जल है से तऽ आब अहीं के अछि। हे, मुंह में खतखत पिलुआ फड़त जे हमर मुइलहा बाप के जे नाम लेब। स्वर्गो से अहाँ के ओ बज्जर खसबा नहीं अबै छथि। हैं, आब ऐसे बेसी बजर की खसेता? हैं, जिंदगी भर के संताप हमरा कपार पर साटि देला। हे, एहनो एहनो लोग के स्वर्ग होइ छै, है ओ नर्क गेल हेता, आ नरको से हमरा एतऽ जे छै से अखन तक अपन संताप से कष्ट दिया रहल छै, हमर जीवन नरक कऽ देले। से अपन जिंदाहा बाप के किया नहीं रोकलियन जे गजिया सिया के रखने रहत आ मोटा भरि रुपैया लऽ कऽ बेटा के बेचने रहत? हाँ, तकरे परिणाम छी जे अहाँ संग हम ई जीवन भोगि रहल छी। हम अपन पिताक कैल कर्मक प्रायश्चित जे कऽ रहल छी। हे भगवान, एहन हमर जीवन क्या बनेलो जे भरि दिन नौरी बनि कऽ एहि घर में खटैत रहै छी भूखले प्यासले, और ताहि पर से हिनकर जरल पजरल बोल सुनैत रहै छी। भगवान हमरा आब उठा लिअ, उठा लिअ। भऽ गेल। अपने भरि दिन हमरा ओते गंजन करती तऽ कोनो नहि, आ एक रति कोनो बात कहि दियौ तऽ लत्ती काना बाजा। चलि जाउ दलाने पर, बाहर रहै छी तऽ हमरा मोन चैन लगैत रहैया। ई जे अहाँके कानब आ बाजब के जे भावट है से समेट लिअ। अहाँके बुझल अछि अहाँके हमरा ई कनैत बजैत एकदम नहि नीक लगैया। अहाँ हँसिते खेलते रहै छी तऽ नीक लगै छै। ई सबटा अहीं के लगाओल आगि अछि। हम किया लगेलहुँ? हैं? अहीं कहू जे आइ तक हम जीवन में एकोटा काज एहन केलहुँ जे अहाँ से बिना विचारे के नहि होय? एकोटा काज सबटा तऽ अहाँ से विचारि कऽ पूछिए कऽ करै छी, तखन किया एते गंजन करै छी? आ एते तक की जे धिया पुता के जीवन में लै वाला कोनो निर्णय अहाँ स्वयं लऽ ली, पूरा अधिकार देने रही अहाँके, आ अहाँ हमरा कही जे यौ ओहि बेटा लए ई लऽ आनियौ तऽ बेटी लए ओ लऽ आनियौ, कहियो अहाँके हम आदेश के एको टाका अवहेलना केलहुँ? आ ओही निर्णय सबके आइ नतीजा देखू जे अहाँके धिया पुता सब आइ की अछि। से हमरा अहाँके निर्णय पर पूरा भरोस रहै छलियै, हम अहाँ पर एते विश्वास करै छी, अहाँके किया ने हमरा पर भरोसा है? अहाँके जे ई भोला दानी वाला स्वभाव है तैं। ए, अहाँके मन में खामखा के ई बात शक भऽ गेल अछि। ये कतऽ हम बिरहि देलियै कोन चीज? गाम की दिल्ली ककरो कोनो चीज हम दऽ आयल होइए? हैं, 35 साल से हम अहाँके संग छी। हैं, गाम की दिल्ली कतौ कहाँ कतौ कोनो चीज हम बिरहि देलियै, ककरो देने होइए किछु? आ तैयो दुनिया समाज हमरा एहि स्वभाव के इज्जत दैत रहल आ हमरा बीच थन बैसबैत रहल। तखन ई बिरजू फेर किया आयल रहत? पिछलो बेर तऽ 1000 टका देने हे छलियै या। ये अपने सब तऽ तीरथ व्रत कतौ किछु केलहुँ नहि। पंकजो के 3 साल बियाहक भऽ गेलै। सोचलहुँ जे काली मंदिर के जे कीर्तन भवन छै ताहिमे एकटा अहाँके नाम से चबूतरा बनवा देतियै। पंकज के कहितियै 10,000 रुपया भेज देते। हाँ? मैया के दरबार में लगेने सबके कल्याणे होइ छै। से हमरा पहिने कहि दितियौ तऽ जुलुम भऽ जाइत। अरे वएह विचारे लए तऽ अहाँके हम बजेलहुँ, मुदा अहाँके हमर बात सुनऽ के समय भेटैया? कखनो ओहि बात के सुनऽ लए तैयार होयब तखन ने। यह विचारे लए तऽ हम बैसल छलहुँ। हमरे नाम से किया चबूतरा हेतै, अहाँके नाम से किया ने? हम की अहाँ से अलग छी? हे, हमरा से बुझल अइ अहाँ हमरा से अगाध स्नेह करै छी, मुदा स्नेहे अहाँके ततेक अछि भरि गेल जे कुसियारक रस जकाँ फाटि जाइया। भऽ गेल भऽ गेल, आब फुसियाहा स्नेह नहि बघारऽ लागू। जाउ जाउ नहाउ ग, हमरो भूख लागल अइ, अहीं दुआरे बैसल छलहुँ हेँ। की बनेलियै या? भात दालि। आइ तरकारी नहि बनेने छी, फेर खेनाइ काल नहि घिनबऽ लागब। छुच्छे भात दालि? नहि, ओलक सना अछि आ खम्हाउर तरल अछि। मरिया हे प्राण जे मरत तोरा ला, हमर पसंदीदा खमौरक तरल। हाँ? ए, ई ताली मनसा खमौरक तरुआ पर देखू, ई मरिया हे प्राण बिपटा नहि तऽ। की कहू सर, हम छियै एहने। तऽ आब सुधरि जाओ। ए, एते दिन नहि सुधरलहुँ तऽ आब की सुधरब? झनके काका रुसनी काके पहले झगड़ाट नामेनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।